जा दाई घुस की की भऽ गेल? के ना करबै हम। ये की भेलो सासु मरि गेलौ आँय? बुझाइ छै बुढ़बा छलै लड़कल उहे से मरि जकरा गेलै। पर राजा करै छलियै गे, कथी भेलो कैला कानै आ छी? से हो बुझि गेलियै, सापी बुझि गेलियै। में पड़ल ससुर मरि गेलै ससुर मरि गेलौ गै जाय तऽ ससुर ला अहाँ किया एते कानै छी? मरि गेलै बूढ़ आ सूढ़ छलै, मरऽ रुपैआ दियौ। पैसा एको गो नहीं है कहाँ से हम बाप हे। अइला जा करबै हो। बोली ने की भेलो कैला कानै छी? ससुर मरि गेलो चाहे साउस मरि गेलो चाहे बीमार पड़ल हो तऽ इलाज भइए जेतै ने नहीं हो भैया की भेलो बाज न गे हमरा घर लके दुनू किडनी फेल हो गेलै हो भैया मेहमान के दुनू किडनी फेल भऽ गेलै ओए अब केना रहबै हे भौजी मेहमान तऽ ने दारू पिए छलै ने तारी पिए छलै ने गांजा ने भांग तऽ केना दुनू किडनी फेल भऽ गेलै आइयो आ ओहोमे की एकाएक दुनू भऽ गेलै एके बेर उहे ने लोक के एगो किडनी फेल होय एकरा दू दू टा किडनी फेल भऽ गेलै पता दाइ गे अते दिन से इलाज वाली नहि करबै छलही नहीं अचानक कलेजा में दर्द उखड़लै हाँ आ लेके गेलिए डॉक्टर बा त डॉक्टर बा कल के ऑपरेशन करना पड़ेगा बाप रे इसको 2 लाख रुपया खर्चा लगेगा एको गो रुपया भैया हमरा घर में नहीं है का तऽ बुझी नहि हो रुपया तऽ हमरा सबके कतऽ से एतै आमदनी हो भैया जा हमरा घर की लगे भेलै ओ बाबू घुसकी गे किया कानै छै लाल मांगा कारिया मारा होइए जतै हो ये किया कानै छै गे कमजोर दिल के आदमी से मर जाब हम एना नहीं कान के की भेलो गे कहलिए दामाद के बड़ा जोर हालत खराब है हाँ। दोनों किडनी फेल हो गेल है और डॉक्टर मंगा फेल के भऽ दू गेलै? लाख रुपया की भऽ गेलै आ की तू कहै सब कनिटा नहीं देबा अरे किडनी फेल भऽ गेलै हमरो एलन कहै लए आ पाइ मांगि रहल तऽ हमसब कतऽ से दिए तू तऽ जानबे का छपरे दुनू प्राणी कर्जा से तर भेल छी कर आँय कतऽ से देब हम दुनू प्राणी पैसा हमरा तऽ अपने छै ऑपरेशन होय वाला रे बौआ मंगला आँय? रे भौला तू चाहे छ कि दाय मौसमात के जिंदगी बिताबै ये चाहे छी बाबू इहे कहथिन एक तऽ हमर घरवाला कमाई नहि छै दोसर नंबर बराबर हम अपने बीमार रहै छियै ओहि लऽ कऽ परेशान रहै छथिन हमरा अपने पथरी जे भेल छै से कहलकै ऑपरेशन हेतै ताहि लए दिन राति हम दुनू प्राणी झोकै छियै जे केना के की करब ऊपर से आब हम कतऽ से दियै हम दुनू प्राणी एते रुपैआ हे देखू देखू हे कनिया देखियो केकरा लग हाथ फैलेते गन अपने लग नहीं हेतै हाथ फैलावे ला बौआ मगला तऽ हमरा पास पैसा उसा नहीं है तोरा पास रुपया रखने छ तऽ दह हम कतऽ से उहे दियै? बात। कहै रुपैया नहीं, अरे हम खस्सी बेचले छल रे बौआ हाँ भैया रे हमरा की कहै छै छै हो आँय? हो कहूँ से उपाय कऽ के दहू ना तऽ ऐसे नहीं है बाबूजी बात हमर सुन नेमहान के दुनू किडनी फेल भऽ गेल है काम नहीं करे है ओनाहितो इलाज वाली करबह तो जीबे नहीं करते मर जेते ऐसे नीक है कि ओकरा मरे दह आ 2 लाख रुपया देलक तऽ ओकरा इलाज में ओ 2 लाख से दोसर से हाँ कऽ सही दह बात केहन बात कहै छै बौआ केहन बात कहै छै रे दोसर बियाह कऽ देबौ नहीं हम दोसर बियाह दोसर करबै बियाह नहीं करबै ना तऽ हमरा दुनू प्राणी बसक बात नहीं है पैसा देना है, हमरा हाँ। अपने नहीं आयो है भैया। बड़की भौजाई से मांगियो भैया बाहर में से हमरा पास एते पैसा कहाँ से आयत हाँ भौजी अहाँ दे दे किछु रुपया हमरा एक पास लाख नहीं है। अहाँ दे दियौ आ 1 लाख छोटका भैया दे दे हम नहीं देबो, रुपया के ले एगो रुपया हम रुपया नहीं पेड़ देबो। में से झड़ है जे 1 लाख रुपया धेने छै हम सब अथी में भाई भरि की कऽ की करबै चाहे छियै कि हम ननद राज मौसमात के जिंदगी अहाँके बिताबै पास हंसा पैसा बिहार अहाँ चाहे दिअ, छियै हम कहाँ से दू पैसा हम नहीं देब बौआ मगला तू ही कतौ जुगाड़ कर कतौ जुगाड़ कर दे किछु पैसा हम खस्सी जे बेचले छल ना हाँ। ओ पैसा हम रखने छियै हम चोरा के। लऽ के आबऽ, लऽ के रखने आबऽ। छियै आ किछु पैसा तू सब दी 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 कनि मदद कर दी बौआ तू रे मदद करबी तऽ के मदद करतै कहलिए अब तो कोई आय उपाय नहीं है अभी रुपया लेकर जा छो फिर फोन करबो तो केकरो से ले कतऽ भर्ती केने छी कोन हॉस्पिटल में मधुबनी में सबसे बड़का हॉस्पिटल नहीं है अच्छा वही में भर्ती करे सबसे बड़का जे हॉस्पिटल तै में बुझियो अथी बुझियो एसी में है एसी में है के रखने है। आईसीयू होय हाँ, वही आईसीयू में रखने है ला के। दादा दादा एते में भऽ जेतौ केते है जे हो से रख ना जे हो से रख कम से कम नहीं देखिए। 50 है अरे 50 से ऊपरे आ तऽ रखब रख बुझली हाँ। आरो पैसा ई लऽ के जो आ ताबे हम सब आबै छौ सब पूरा प्राणी माय दिन एहि दुआरे कि नेमहान वाला बात है ने नेमहान के हमहूँ सब ने देखबै हाँ। भेंट मुलाकात करबै ने दाय हमहूँ जा चलै जा छी। हो भैया हाँ। तू सब कैला देवा भेंट करे एसी में रखने है ना तो ओहि में हमरा तो जा ही नहीं दे है तोरा सबके जाय देतो आय आई शुरू में धैनी है अच्छा कोई बात नहीं बच्चा आ हुनकर दर दवा ठीक से करब बुझलियै आरो पैसा के जरूरत पड़तौ तो फोन करी है हाँ कोई बात नहीं जितने रुपया लगता है ओते फोन कर गेदाय गेदाय मिल गेले काटे मिल गेले 50-60 हजार रुपया है अच्छे गहना गुड़िया बढ़िया से खरीद लेबे आ पहिर लेबे तो छम छम करबे। बाबूजी, लेकिन ई बात हमरा हजम नहीं भऽ रहल है। काल्हे परसों नेभान से हमरा बात भेल रही तऽ कहलकै जे भैया हम बड़ चिकन छी, बड़ बढ़िया छी, काम काज करै छी। आँय, अचानक दुनू किडनी केना देखी फेल भऽ बौआ, गेलै? बीमारी बता के नहीं अबै छै, अचानक से पेट में दर्द उठ जाइ छै। तोरा जब पथरी भऽ गेल छलौ, अचानक ने भेलो पथरी। से बात तऽ सही कहै छी। अचानक ने पता चललो। बाबूजी, हाँ। ई सब बहस केला से नहीं चले वाला छै, ठीक ना? दाई असगरे छथिन। हाँ। देखलिए कते परेशान छलखिन। सही बात। आँय, एगो काम करथिन, कुछ और पैसा के व्यवस्था करथिन, व्यवस्था। आ सब आदमी चलथिन। 5 कठवा बेच दै छियै। अरे बेचे के कोन जरूरी छै? भरना लगा देथिन। भरना लगा दू। चलो, हॉस्पिटल पहले चल छी। बड़का हॉस्पिटल मधुबनी में भर्ती है ना, हॉस्पिटले में भेज। कनिया, हमर कुर्ता रहतो, कुर्ता कनि घर में से। चल। कुर्ता हम पहिर लै छी, लाउ। चल न, मर बजसी में कुर्ता नहीं देखे है बाबू। भरना चलथिन। झूठो का कुर्ता ले है, अथी ले है। चल, देखे छै कोन हॉस्पिटल में भर्ती है। ये कहाँ गेलियै बेलबठापुर वाली? लाओ खाना, खाना लाओ दादी। बुझा कहाँ है घर में? ये कहाँ गेलियै बुझा? अरे तोरी बहनी, घर बंद कऽ कहाँ चलि गेलै मौगी? आय, एक नंबर के जे अलहर है, एक नंबर के अलहर है का। आय, अब कतऽ खोजिए हम? अब कतऽ खोजिए? ये कहाँ गेलियै बुझा? बुझा। हाँ, अपना पसंद के हम गहना नचबै छमा छम किनली। हाँ, अपना पसंद के हम गहना नचबै छमा छम। माँ के सब कथी कहै छलैया से देखी ला छत्तरपुर वाली के एगो गहना गुड़िया नहीं है गे धोची सब गे। तू जे हमरा देख के कहबी आ ओट खोट मारबी से हमरा नहीं अति मारला। गेलियै, कहलियै भाई भौजाई के जे ये भैया हो भौजी के हमरा घर लाके मन खराब आ ठेक लिए रुपया आ सबटा रुपया के पोरे पोर गहना छड़ा लेलियै ये आ छड़ा के चलि एलियै। कोई हमरा कुछ कहतै? कोनो केकरो बाप के है? आँय गे, अपना मर्जी के मौगी छियै, जेना उन हेतै तेना कऽ छमबै के ने छमक सन इन्नी करबै। कोई हमरा कुछ कहतै न करे न सास न ननद आ घर अपने आनंद। आ ई मर्दाबा कहाँ गेलै? ये कतऽ गेलियै? ई कर फुटवा, कर फुटवा घरे ने रहै छी आ कहाँ चलि जाइ छै? आँ? बढ़िया के लिए ताला मार के चलि गेली, बढ़िया के लिए तऽ क्षमा। हाय हाय, क्षमा छैया। कथी? कतऽ जाइ छै तू? आँय? कतऽ जायब हमर घर घर जाय आयल छला भेंट करे ला। उहे कहलकै कि हमर भैया से जा छौ ससुराल जाना भेंट करे। भौजी गहना सब बना के हमरा ला ले लियलै। देखै छियै, देखै छियै तब ने आइ हम यानी लैहा तू चलि गेल छलही? नहि। कहाँ गेल छलही? नहीं, हम नहीं गेल छलियै ये। हमर भैया ने अपना ससुराल जाइ छलैया। ओ। आ भौजियो छलै तऽ भौजी कहलकै ये घुसकी दा आउ ने भेंट घाट कऽ लै छी। तऽ वएह गेलियै हन, कहलियै से ठीक है, भेंट घाट कर। तऽ भौजी बाबा देखे कते सुंदर गहना है, है ने? नीक लगे। इएह एक टीका खरीदे। अहाँके जे कहै छलियै ये हमरा एगो गहना खरीद, तऽ अहाँ कहै छी नहि। भगवत हमर भाय भौजाइ से छम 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 करै छियै न तऽ तोरा पर मर्दाबा तोरा पर तऽ हमर काय मनुआ जरि गेल छै अगल बगल के अरे मौगी तऽ सब हमरा रहतै तब ने छै। अहाँ खरीद देब हम। आँय? आहा। रहतै तब ना। तऽ नहि छल तऽ बियाह किया कैले? बियाह कैला कैले रे मर्दाबा बजर खसुआ? बुझा। किया हमरा से बियाह कैले? आँ? गे, ठुनका से तू किया मारि रहल छीही? ठुनका आँय? से किया मारि रहल छी? कोन फुटवा नहि तले खाय के व्यवस्था नहि हो, खाय के व्यवस्था नहि हो तोरा घर में। आ देखै छियै ना भाई भौजाइ के गहना तोरे पोरे छाड़ि देलकै या। की है? जे भेलै से भेलै। हाँ। है ना, खा लगा, खा लगा, हमरा ठीक भूख है, दै लागल छी। है। खाय के अलावा कोनो काम अहाँके बुझाइया? कोनो काम बुझाइया? तऽ कोन काम रहतै हमरा? कोन काम रहतै? हाय, लाउ इधर। कहाँ कहाँ खोजलिए, बड़का हॉस्पिटल से लऽ के छोटका हॉस्पिटल तक गेलिए हैं, सिटी हॉस्पिटल से लऽ के जंक्शन तक गेलिए, पूरा दरभंगा मधुबनी छान मारि देलखिन। ले नेमान कतौ भेटलै? ना। कोई नहीं कहलकै जे ई नाम के पेशेंट हमरा हॉस्पिटल में भर्ती भेल है। हैं? ई जाने गेलै कोन हॉस्पिटल। तें तो चलू घरे पर देख लै छै नेमान। अरे भात कनि के निकालब। छिपा कहाँ है? ज्यादा नहीं खेबै हम। अरे तोरी के, मेहमान तऽ यहाँ बैसल है कान। ओ साला साहेब, आ, कहियो कहियो कहियो, अचानक सब आदमी क्या चलि अंगना में? अरे जेकरा खोजलौ दिल्ली दिल्ली आ से निकलल घर के बिल्ली। आइयो। केकरा खोजै छियै? यौ, अहाँ के हम सब खोजे लागली हॉस्पिटल, पूरा मधुबनी दरभंगा छान मारि देलिए, बड़का बड़का हॉस्पिटल में कल के अहाँ के दुनू किडनी फेल भ गेलै हन जे हॉस्पिटल में आईसीयू में भर्ती रे छियै। हमरा छियै कहाँ ना। हमरा कहाँ कुछ होय का? हाँ, तऽ रे कते किडनी सुतल फेल छियै? होतै हमर दुश्मन के, हमरा किया फेल होतै हो? हमरा किया फेल होतै? बुझियो हम तऽ कते दूर तक छी। जब नमहर कहै छथिन हमरा नहि यऽ फेल, तऽ आखिर ई एते बड़ा नाटक किया केलकै? उहे तऽ हमरा कुछ के समझ में नहीं नाटक? आबै। ये अहाँके तबियत नहीं खराब छल? हमरा तऽ सर्दियो बुखार नहि भेल तबियत हँ। खराब छलै है, तबियत खराब है, एकरा दास चलि गेल है, दास चलि गेल है। जल्दी से बैठू ना, बैठू ना जल्दी जा, जा, से। ए, हमरा अरे किया- अहाँके ऑपरेशन भेला, सुतबै आ तापर खाली बोरा देली बिछा कऽ सुति रहू। ए जबरदस्ती तू एकरा नहीं जबरदस्ती। सुताही तू। ए, हमरा नमहर- हमरा बड़ा मन खराब। सुनू, सच सच बताओ, अहाँ के दुनू लीवर किडनी ठीक है? यौ साला साहब, हमरा कुछो नहीं भेल है। कुछो नहीं भेल है? कुछ नहीं। सुइयो दवाई नहीं लेलिए? हाँ, सुइयो दवाई भैया। रोटी तऽ खेबे नहीं करिए, एक सुइया लाख कतऽ से रुपया लेबै? खर्चा भेलै, 1 लाख रुपया खर्चा भेलै। अच्छा, माथा माथा के क्रिया खेता? नहीं, हमरा माथा पर हाथ दऽ कऽ क्रिया खेतै, केना खतै हमरा माथा पर हाथ दऽ कऽ? अहाँके बहिन किया खा कहै छी, हमरा कुछ नहीं भेल है। एकरा बुझियौ, गला में देखे सुरक्षित ना पहिले, छी। एकरा पूरा सिंहार। बुझलियै? आय आय के मतलब ई हमरा सबके बुर्बक बना देलक पूरा फैमिली के। बुर्बक? कहल के हमरा घर वाला के मन खराब है, कान खींचते ले आ कलेजा माथा पीटे, हाथ आर पीटे करके हमर घर वाला के किडनी फेल है, तऽ 2 लाख रुपया मांगे छले, तैयो 550-60 हजार रुपया देलिए। हमरा तऽ कहल किडनी फेल है। हाँ, हमरा हमर सब ठक के ननद लऽ गेलै। देलकै, हमर ननद देलकै बना चुप कऽ। चुप, झूठी कही के। आर मारू। या तू करै छ गे? हैं? या तू करै छ? बुझक तऽ रुपैया छोड़ के चलते जा करे कर हमर से के मन खराब है, किडनी फेल है का। अहाँके गहने जेवर लै के मोन रहे बाप रे तऽ ई बाप। बाप के चाहे भाई के चाहे हमरे दुनू दियादनी के कहती तऽ अहाँके बनवा कऽ दी। गे केहन कुकारा भऽ गेलै? आ हैं? एहन बड़ा झूठ जे से के नाम पर अथी रुपया उठा के लऽ लेना आ छमक। आगे घुसकी। ई कुछो कह सकै है, कोनो ई की गारंटी नहीं है। जिंदे सा के मारला चाही हां? कते बढ़िया तंदुरुस्त, कते बढ़िया बढ़िया छै। हम बुझे छल कि हमर बहिन एहन है, ओहन है, ई तऽ सीन एनाहिते बचपनो में एनाहिते करे छलै, झूठ पूछ के पैसा मांग ले। एना में की होते पता है? एना में की होते, एकटा कहानी सुने छल के सियार आया, सियार आया, बकरी को भेड़ा खा गया, भेड़ा को। आ कल के झूठे पूछ के कल के हकीकत में जब सियार ये एलै बुढ़बा के तब की समझाबै छै? बुढ़बे के माथा चढ़ाइ ले। हाँ, तू सही बात। हम माथा दे दी। सही बात तऽ कहै, तू ही रुपया दे निकल के निकल के निकल। हाँ, तऽ तू सारा मारि दे, हम मारि की दे। बुझलियै? आँय? हमर दुख बुझै छौ तू सब? कथी तोर दुख बुझ? कथी दुख ई भेलै? बढ़िया मर्दा से बियाह कऽ देला, हमरा ने कमाइ छै ने खटाइ छै। गाँव घर के मौगी सब गहना जेवर चमका कऽ चलै छै, कहै छै कि आ हम ई गहना लेलियै, ऊ गहना लेलियै, बस त नहि लगैया। आँय? एको गो गहना जेवर हमरा नहि गढ़ा देन, तब झूठ बोल कऽ अये। कहलियै, कहलियै झूठ बोल के। ये हाँ। घर वाला गरीब रहे छै तऽ औरत के गरीब बन के जिय पड़े छै, घर वाला राजा रहे छै तऽ रानी बन के जिय पड़े छै। दोसर के देखौसी अहाँ की करै छियै से कहू? आँ, घर वाला अगर हमर 200 रुपया कमेतै तऽ हम उएह मे ने एडजस्ट केने छी। एकदम सही बात। उतने में अथी करते एडजस्ट अरे करते। जितना चादर है उतना टंगड़ी पसरवावे के चाहिए, नहीं तो चादर से ज्यादा टंगड़ी पसरवा, टंगड़ी बाहर निकल जाए। दहा ना रुपया और दहा दहा। एना जे छै के फेरू खराब पर। अच्छा। आइ दहा फेरू खराब भऽ कथी के भैया? कथी के भैया? आइ से रिश्ता खत्म हो गेल। जा, कोई हम ककरो भाई नहीं छै, कोई हमर बहिन नहीं। नहीं नहीं, हमरा ककरो से मतलब नहीं। माफ जा। कर दियौ, गलती भऽ गेलै। जाओ, नहीं है, अहाँ जाओ अपना घर। आइ के बाद अहाँ के दरवाजा पर हम नहीं आब, नहीं अहाँ सब हमरा दरवाजा पर कहियो आब। आ, एकरा रखने रहू, एकरा रुपैया जतो निकाल के रुपैया। बुझा आँय? सब तोरा कारण से भेलै, तोरा कारण से। ओ गलती भऽ गेलै हमरा। गलती भऽ गेलै? एते बड़का झूठ बोल के गलती? तोरा पैसे लिए के छल तऽ कहिता, हाँ भैया, हाँ बाबू, कनि पैसा दऽ, हमरा काज अछि। ऐसे जिंदा के नमहान के, एते सुंदर नमहान के तू कहली कि हमर नमहान बीमार पड़ि गेलै, घर वाला के लीवर खराब भऽ गेलै। अगर एहन चीज मनाबै छी, अगर ई रियल में भऽ जाय तऽ केकरा लऽ के रहबै से कह न। गलती हो गेल। तोरे चलते हम सासुर छूटल, तोरे चलते हम सासुर छूटल, तोरे चलते, तोरे चलते का। अब नहीं करबी ना गलती। ठखरनिया कहीं के आँय? नमहान। देखलियै दर्शक बंधु, आँय, जे गलती हम कली से गलती अहाँ सब कहियो नहि करब। देखलियै, हम झूठ साँच बोलि कऽ अपना भाई भौजाइ से पैसा लिए एलियै, गहना जेवर खरीद लेलियै, से हमरा नहि करैके चाही। किया तऽ जेहने घरमे बियाह शादी भेल है, जेहने स्थितिमे रहैके ओहने स्थितिमे अपना सासुरमे रहू। गहना जेवरके चाहे पैसा कौड़ीके लोभ नहि करू। कोइ प्लेन पर चढ़तै तऽ अहूँ प्लेन पर चढ़बै। जे गलती हम कली से गलती अहाँ सब कहियो नहि।